चेला। हाँ गुरु। हाँ। आ बुझी छी कि ना कोन गांव में जाय के हो? से तो बुझल है। हाँ तो सम्हरे के एहि बेर। कहलिए की कथी रहो? एहने एहने मुर्गा सब जे फंसैत रहू ने। हाँ। तऽ हलाल करे में मजा औते। तो बात तो ठीके कहले, लेकिन बचे के उहे गांव है। तो यह नहीं कि अपने और के हलाल कर। हाँ कहाँ दुनी बड़ धनिक मनिक है आ घर में सांस भर रखत कुछो न लगे छै। कहाँ दुनी उ कन्या के जे पुरुख है ना। हाँ। से कहाँ दुनी विदेश में बहुते पैसा कमाई छै। बहुते पैसा कमाइ है। बहुते कमाई छै आ ओकर ससुर कहाँ दुनी हॉस्पिटलाइज भेल है। ए आ ठीक जे भ जती ना झूठो फूसो के त जे मंगबी से देतो। धनिक मनिक है। बड़ धनिक है। तो यह एहने तऽ खुआइत रहै छी। ठीक से चल बुझले कि ना? हाँ हाँ खाली उ नहीं बुझे। तो सम्हर के आ जब बुझ गेलो ना ससुरा। हाँ। तो सब धामी गिरी छोड़ा देतो। से तो बात सही है। हाँ चल इहे गांव बुझाइए बुझले। ओ आ सुन ना तुलसी के पत्ता सब रखने छे की? तो वही भई त तुलसी के। दूर चोट्टा नहीं तो तू तो वही न तो बुझाइए फंसवा देभी। त कहै छी बल बड़का धनिक मनिक है त तुलसी के बात नहीं होते। तो से बात न हो छी किनका मनका धामी के गुण तो रहे पड़लू ना, एको गो धामी के गुण हो अपना सबके पूरे चोर के गुण हो। आय आ ओहिनाते जाइते मात्र जब पकड़ा जेबी तो बढ़नी से स्वागत करतो। पता नहीं लगते कि नहीं पता तो नहीं। हाँ रे चल। अरे हाँ ये हमें अत्ता पत्ता देने रहो फोन कहने रहो त हमरा तो इहे बुझाइए यह घर है। अरे देखी तो कौन कौन रंग के बॉल लगेने है बड़ धनिक मनिक बुझाई हो। से तो है। है बुझाइए मोटगर होतो है। दू गो छागर मंगी है चढ़ाओ ना। दू गो छागर? दू गो छागर जे मंगबे ना तो कम से कम 8,000 के दर से जब बिकतौ तो 16,000 होतौ। हाँ। 2,000 दारुओं में चल जतौ, 14,000 बचतौ। 7,000 तू अपना घरवाली के दे दियही आ 7,000 हमहूँ अपना घरवाली के दे देबै। आ नहीं जे देबही तो ई सब तो छोड़ दे, घरवाली धामगिरी छोड़ा देतौ। से तो देबऽ पड़तै। बड़ कसाई हो तोहर घरवाली। बाप रे कसाई। अगर अरे। नहीं देलिए तो हमरे हलाल करते। अरे छोरा रे सुनता केकर बेटा छे? विजय कांति के। विजय कांति के? हाँ। एही गांव में घर हो? हाँ यह गांव। अरे ई जे घर है से उ राहुलवा छोरा के घर है? हाँ यह घर है। ई घर? अरे जा केहन केहन छोरा एही गांव के बुझाला। कहलकै ने एही गांव में हमर घर है। ले ना त खोलही ना। राहुल बेकार है तोरा, हम धामी बाबा आयल है यौ। चेला बना लेली। यौ राहुल। हर हर गंगे। हर हर महादेव। रे खोलही त बढ़िया से। हे खुलले है। तब कहै छी हुराइठे देबू हम। हमरा की पता खुलल है से। चल सियावर रामचंद्र की जय। अरे छौड़ा अरे कते बड़का घर है रे बाप रे बाप। चल चल हल्ला करिए हल्ला करिए ना। कते हल्ला करिए यौ राहुल। राहुल रे राहुल बा आ गेले यहाँ सब। हाँ, हाँ। प्रणाम प्रणाम। अब प्रणाम प्रणाम। रे तोरे नाम हो राहुल? हाँ ये छी राहुल। ए, आब हमरा कोनो दिक्कत नहीं भेल ना? ए थाल पानी के समय रहली तो धोती उठा के चल एलिया। ए चलू चलू भीतर चलू। चलो। बुझाए अहाँ सबके अबिते मात्र हमरा घर के तेहो लुक लागी है। हाँ। आ भीतर आउ। अरे छोरा तोरा नहीं बुझाई छौ आई घर के चारू कोन पर काल के बास। हाँ। चारू कोन पर काल के बास है। जे जे कहबो झूठो फूसो के ओई में तू भरने जइहे। एकदम भरबे। नहीं तो छौड़ा कहीं जे पकड़ैले ना तो देख ले उ छौड़ा कते लंबा छलिया। जेना ऊंट जे सुरकै छै तेना दुनू कोई के सुरक लेतो। आ कहीं ओकरा जानकारी भेलै तो? चुप ना तू तब हम प्रभु तोरा चेला बना के पछताइत रहै छी। बट आओ आओ भीतर आओ। अच्छा बैसो, हम बैसे वाला लाबै छी पटिया। श्री सीताराम नाम महाराज की जय। रे छोरा या चौकी थी, चौकी पर बैठू ना। आ, बैठा बैठा बैठ आया। बैठू। भाई आई कदान चल आई कदारे। अरे तू कैला वो ना जिजिर को ना करे छे कि बैठबे कैला क्लास में पढ़े छे? की कही बाबा, 10 में पढ़े छले, 3 टा ट्यूशन करे छले, तैयो फेल भ गेलै। तैयो फेल भ गेलै? हाँ। है त फेल होतै ना, पढ़े बेर में रही गोली गोली खेली तब। नहीं हो बाबा, हे बड़ टैलेंट छले पढ़े में। हाँ रे छोरा, घर में रहे फेरी लागल त केना नहीं फेल होते? त तोरा हम घर में घुसते मात्र कम से कम हम आधा से बेसी बीमारी के पता लगा देलियो कनिया। हाँ की तोरा घर के चारू कोना पर काल के बासो। गे my, गे my, हम कहै छली होती कोनो ककरो नजरे गुजर लागल। और भी भयंकर काल छोटू रे। हाँ बड़ी पूजो ना, बड़ी गड़ियर काल हो। तो वही के उपाय तो हेती ना। होता क्या नहीं? रे जब हम चल लेली उ काल के तो सीधे जेबी में धरबै, ले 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 जाके नदी में पटक देबै। हाँ घर द्वार तो हमर घर वाला बना लेलकै, लेकिन आब उन्नतिये नहीं होई है, ओकरो ड्यूटिये नहीं होई है, नौकरिये। एना करा 5 गो तुलसी के पत्ता। हाँ। आ एक मुट्ठी अक्षत लेने आबा। ठीक है, मखने जो, लगा जो। छियै। लगे आ। रे छोरा, ई तो चल तो गेलो, याद नहीं कहने छे? कथी? अरे किताब में के मंत्र याद नहीं कहने छी? ए रे साला, तू तो फसबेबे हमरा। कोन मंत्र पढ़ि देबै? किताब में के जे रह ओहि बेर में जे रही बैठकी कहने, हाँ। से हम मंत्र 2-4 गो पढ़ के हंसोइत दही आ निकल। एकरा घर में मर्द पुरुष न है, ओहो एगो ओकर देवर है बुझाइए ओहि कन्या के, आ कन्या अपने है, ससुर हॉस्पिटले में है कहा दुनी फोन रहे कहने, आ घर वाला कहा दुनी घर वाला के नौकरी न लगी छी। ई घर जे बनेने ओ विदेश से। विदेश से? हाँ। आ सोले हंसोइत त चलि गेल। ये ल के त करबिही काम तब ना, तू त मालूम हो तू त बहुत बेकार आदमी छे, तोरा हमरा बुझाइए चेलापन से हटाबे पड़ते। नहीं नहीं। महाराज अबै हो कि ना गाबो? महाराज नहीं। ए हे रे भगवान, महाराज न गबी त केना बुझतू कि हम सुधामी छे? चुप चुप अब चुप चुप। आरु का कनी, आरु का। ए, रुको, हम ई बिछा दे। आइए बिछावा। बैठ। हाँ। इहो बिछा, इहो। आइए बिछो, आइए। अरे एन्ना के जे बिछो ना तोरी के। चल घुसक। ओये बैठ। ए बैठ चला। आ नहीं काटा, नहीं काटा। बैठ। आब किछो चाहिए एहिमे? आब देखै छियो ना। कनिया, हमर गुरुजी रे। ढुलैक गेल है कनिया। कनिया, हमर गुरुजी जे है ने, कि हम ज्ञान। हाँ, हमर देवर ना ओइ चौक पर सुनल कि अरे, के बारे में। अरे गेट छोड़ के बैठ ना। अरे बैठ। पढ़ै छै कि खेल करै छै, दांत बबै छै, हंसी मजाक करै छै, मजाक हुआ हो बाप। है के हो? हमर देवर है। बैठ। आ जकरा बैठे के ढंग नहीं हो, एसएलसी पास कर देखुन तो। ये तो है। बहुत तेज है पढ़े में। तेज तो बढ़े या धिया। आ बैठे के ढंग हेबे नहीं। ए हल्ला न कर। हाँ, कन्या। हाँ। हाँ, सुना। अपन गोसाई के नाम ला के मने मने आंख बंद करके, ए चल आंख बंद कर, आ जब तक हम काबू ना आंख नहीं खोलिए मने मने गोसाई के नाम ले ला। अरे की करबी, केते बात करबो कहना? 20,000 गोसाई के नाम ले ला, आंख खोला, देखो। आ आ आ आ आ काले बंदर एगो वही में से अच्छा तू उठावा था। ये बर। हाँ। कुरी उठाओ पड़ता। हाँ, एगो कुरी। उठ। जा जा, कथी भेलै? कनिया न होतो। कैला? बाप रे बाप, घर में कथी पोसै छो? घर में कहाँ कथी पोसले छी? तू नहीं पोसै छो, तोहर ससुर जे छल ह 7 गो देवी पोसने हो। उठ उठ चल। 7 हे। चल ना होतो कनिया। डेंजर भूत है, डेंजर भूत। दे 7 गो ह देवी। गे my, गे my, बाबा ठीक कर दो। आ पूरे 25-26 बरस के देवी हो, बड़ी बलुआ है। चल चल। हाँ बाबा, हाँ, हम केनो के ठिकाना हमरा घर दियो। ए बहुते सुन ले हे, तोरा सब के नाम। ये अंजू अंजू अन देवी रखने हो ससुर, हमरा कहै छै कि कहब अपना ससुर के, बुढ़वा तो हॉस्पिटल में हो। हाँ, उ तो हॉस्पिटल में भरना भेल, वही दुआरे तोरा बाप सबके रे बाप। बजैले छी। रे छोरा। हाँ। सुन ना, बड़ी डेंजर है। डेंजर है कि ओकरा की भऽ गेल तऽ हमरे ओतऽ भगा देतै अपने होते। कोन उपाय करिए? कोनो उपाय लगैयो ना। कन्या बैठा, अब तू एते दुखित छा ना वही पर, मुदा ई हमरा से बुझाइए बड़ी देखी छियै एक बेरी। तो नाम तो सुन ले छी बहुते। अब नाम सुन ले छो तब कामो देखबो हो ना, है ना रे? हाँ हाँ। ई कत धरी अच्छा त? ई रखले रहे अपना खोइछा में। खोइछा में? आहा। कन्या। हाँ। बात कलियो। कथी कहलकै या? खर्चा बर्चा लगतो। खर्चा बर्चा? खर्चा बर्चा के कोनो चिंता नहीं है। कोनो चिंता नहीं। नहीं। तोरी के त ई बात पहले कह के चाही ना। ये हत्ते खर्च क के घर द्वार बनैली, आय। सोचबे नहीं कर। अच्छा, पलथी मारी बैठ के, चुकी मारी बैठ के बैठा। हाँ, प्रणाम करा छोरा रे। एगो धमी एगो हमरा साथे साथे गो ले ले। पूरा भगवान पर, घर के देवता पर पूरा स्मरण करा, बुझला? ठीक है। ले। कोने देव पूर्व गेलै, कोने देव पश्चिम गेलै हो, कोने हो देवना काली बनी दियौ दूगो छागर हो, देवे न करियौ ना। ओ श्याम रामचंद्र की जय। भ गेलै? हाँ कनिया, भे गेलो। बात ई हो, देवता के गोहरेली दूगो छागर लगतो। दूगो छागर? दूगो छागर लगतो आ 20,000 रुपया लगतो। ये बहुते नहीं कहैला। दूगो छागर? हाँ, दूगो छागर लगतो, देवता मान जती दूगो छागर में। मान जेतै, हमर घर द्वार तऽ नीक भऽ जेतै ने? तोहर घर द्वार, तोहर नैहरा ससुरा, तोहर गांव ताव सब ठीक भऽ जतो। गांव के हमरा चिंता नहीं, हमरा अपन घर द्वार हे, एकदम जय जय रहतै। त गांव ठीक होतो तब न तोहर घर ठीक रहतो। जैबह कना? कोनो प्लेन से चलि जेबा कि गांवे दे के न जैबह? गाँवे दऽ के आ जा। कहे जे फेनु घुसि गेलो घर में, गेट खोलो आ घुसि गेलो तब? वो हम नहीं, नहीं नहीं, पूरा बांध दियो ओकरा। हाँ, तऽ उहे बांधि देबी कथी? जेबी में धके ला जेबै या नदी में धऽ देबै? कहलियै उ सब देबे लागी तऽ हम तैयार छियै, लेकिन अहाँ जे कहलियै जे 7 गो देवी राखले छै हमर ससुर, तऽ ओ हटतै कि नहि हटतै? अरे तोहर ससुर धिये पुता से बदमाश हो। जहिया तोरा ससुर के बियाह न भेल रह तहिया देवी जोरे कबड्डी कबड्डी खेलो। गे my, गे my. अब ससुर तो तोहर बूढ़ भऽ गेलो आ उ देवी जे है जुआने है, दुनू के गहे न पटी छै। तऽ कथी कही, आब ठीक भऽ जेतै ना? ठीक भऽ जेतौ। ठीक कि होतै। चला रे, कही न कुछो। ठीके होतै कि जिंदगी में कहियो घुइमे के नहीं होती। कथी के वही देवी के कारण से हमर घर में ई पूरे देवी। हाँ, वएह देवी के कारण है। पूरे देवी के प्रकोप तोरा घर पर पड़ि गेलो। अब छा बुझाइयो उहे देवी हमरा ससुरो के ना ना, हम पूछै छियो, राति के गलत गलत सपना देखै छा? गलत हाँ, कहियो काल के देखै। नहीं छोरा, तू पढ़ाई में फेल भ गेली है? हाँ। पढ़े में तेज हो। हाँ, तेज तऽ बड़। घर वाला के नौकरी छूट गेल ह? हाँ, ओकरो कहियो काल वही ड्यूटी। ससुर के टंगरी टूट गेल ह? वही दुआरे तऽ बढ़ना भेल हॉस्पिटल हाँ में। बुझ, आप कथी कहै छै प्रमाण देबे के कहा बोलिया उछरनिया। हाँ, बात करू ना। चुकी माली बैठा। बैठले छी चुकी माली। चुकी माली बैठा ना एना करके। ए तू बैठ रे। अचरा एना कर। आइए आइए छठे के की करिए? अब कहै छियो ना। अंतराय मंत्र छोट अंतराय मंत्र छोट चला धर उछल फेंक जय सीताराम नाम भर जा कल्याण रह तो एक रात जाके आ तकिया तर में धो दियो मंगल दिन के। मंगल दिन। हाँ आ जा तू पहले पैसा लेने आबा। ई सब के काम भऽ गेलै जिया। ये अभी रहे ना तो पैसा लेके आबा ना दूगो छागर। तो उ त दू दिन के बादे हेतै ना कि ना के लागे। आई रे बा हमरा सब के तो चढ़ा केहन बात करै छा? तो अखन घर में हम सब तो बकरी पर ऊपर एना करे कनिया छागर के पैसे दऽ दहो चढ़ा देबै। हाँ पर दे आइए। आइए कान काटे पड़ती है मंगल के चढ़ाबे जाना। तो हम किन कहाँ से के दऽ देब छागर? अरे बात ना बुझे छो कनिया दिक्कत होतै। ठीक है। जल्दी आबा। हेलो हाँ अभी हाँ हाँ अभी दूसरे कोई भैया जी रे छुट्टी ना है। हाँ रे छुट्टी ने कथी तोर सास के भूत लाग गेल हो। हाँ ए अब तोरा कनिया के धिया पुता न जी छु त हम कथी करियो? त तोरा रे आइए से केना देखियो। हाँ हाँ साँझ में आइए दूरा पर होते। गुरुजी केकर फोन छलै? हे ओइ के टोला में है बैठकी करे के कहै छै कि धिया पुता जीबे नहि करी आ ओकर साउस के कहाँ दुनी चपेट लागि गेल। ओते टेंशन बोकू कनिया कनि रे कहाँ गेलो भौजाई दोसरो आबे आबे कनिया आबे जल्दी। हे रे देखी ना उठ ना जो ना। गजब बिजनेस। ई सब केला बेटे रे राहुल अता अता रे ई चोरवा सब केला बैठे ने छी राव। कथी रे अता अता ये भौजी कथी भेल बुआ? चोरवा सब बैठे ने छी। हां चोरवा सब गई धामी है। धामी नहीं हमरो घरे ठेक लेने रही एक बेर चोर माय बनल के सब। माय हमरा घरे तो सात गो राती देवी खोल गया। एको गो देवी झूठे गया पैसा ठकल द्वारे। आ, कन्या। लगा ना जल्दी जल्दी लगा ना। कथी लाबो ना? हैं? हैं, ठगे छै कन्या बबरिया के के? हैं, के के बेटा छै रे? हाँ। हैं, ई केना कहै छै हमरा घर में ठगे? आय, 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 आय। भौजी, बदतमीज, आय। आय, मार करे। जा, ई तो कथी? आय, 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 आय। ओय, गे माय, ये तो सात बजे रे। आय, कुत्ता सब आयल छलै कमाए के पैसा ठका तेरा में कते 20,000 रुपैया नगद आ दूटा खोसी ले तो कोर फुटा खैले नहीं। भौजी अहाँके बढ़िया से ये बढ़िया से ठक ली कि घर